रहता है, जब तक ना मिले आशिक से नजर, जब तक ना मिले आशिक से नजर, सिंगार अधूरा रहता है, घूंघट के यार से दिलवर का, दिलवर का, दिलवर का, दिलवर का, दिलवर का, दिलवर का, दिलवर का। हाँ, ये हमारे स्किन टच वाली कनिया, इस सोना सन के सुंदर चेहरा हमरा इधर देखाओ ना। हाँ, ये हाँ, बाजू ना। हम तऽ रोज जे है भगवान के नहा सोना के जल ढारै छलियै, बुझलियै? आ पूजा कऽ कऽ कहै छलियै कि हमरा जे गोरकी कनिया भेटतै सरकार, तऽ अपनेके बराबर पूजा पाठ करैत रहबै। लेकिन भगवान सुनि लेलकै आ अहाँ सनक गोर कनिया भेट गेलै। लेकिन ई बताउ कि हम सुन्दर छी कि नहि? ठीके छी। आँय? ठीके छी। बाबू अपना मेहनत से हमरा बनेने है। हाँ, ओ तऽ बुझाइए रहल यऽ। हाँ, तो बाबुए के ज्ञान के मुताबिक न होतै की ओकर धिया पुता। अच्छा, अहूँ कहू, अहूँ कहू अपन जीवनी के बारे में कि केना रहै छली अपना नैहरामे, केना खाइ छली, केना पियै छली। हम तऽ बहुत दिनसँ सोचै छी अहाँके किछु बताबैके, लेकिन हम चाहै छी कि पहिने अहाँ कहू अपना बारेमे। या हम अपना बारेमे की बतेबै? एकटा हम छियै, एगो हमर बाबू भेलै, बुझलियै? आ माय तऽ मरि गेलै बचपनेमे, 5 बरसके रहियै तहिया हमर माय मुँह खिसरि कऽ मरि गेलै, बुझली? ओ तऽ बुझली, लेकिन अहाँके पढ़ाइ लिखाइ, अहाँके जीवनमे के आयल के गेल, से कहू ने। बाबू हमर हमहूँ अमूल अहाँ दूध पिया कऽ पालने है, बुझलियै? अच्छा। अमूल दूध। अच्छा। आ ओहिके बाद जे है तीसरा क्लासमे नाम लिखा देने रहे गाँवके स्कूलमे ने, तऽ ओहिमे फर्स्ट डिवीजन केलियै तऽ हमरा चौथामे नाम लिखा देलकै। ओ। गाँवसँ बाहरके स्कूलमे। तकरा आगू? ओहिके बाद नहि गेलियै ने, तऽ बाबू एगो बकरी आनि देलकै, तऽ उहे बकरी चरबै छियै। ओ। राति कऽ भोकरै है ने, तऽ ओकरा बटू भिनसर कऽ देखा दै छियै। अच्छा, कहलहुँ हँ कि अहाँ कोनो लड़कीसँ प्रेमो आर केले रहियै? ए, प्रेम, प्रेम की होइ है? प्यार जेकरा कहै छै। प्यार? हाँ। हाँ हाँ, हमरा संगे जे लड़की सब पढ़ै छलै, ओकरा प्यारो छलै, हाथो छलै, दुनू। प्यार मतलब कोनो लड़की के दोस्त बनेने रहियै कहियो? दोस्त? हो हो हो। बनेने रहियै? एगो छलै हमरा संगे लड़की, तकर नाम छलै ढुलकी कुमारी। ओ। आ एगो छलै फुसकी, दुनू बहिन, बुझलियै? तकरे से प्रेम करिए? हाँ हाँ, ओ टिफिन में जे रोटी लबै छलै ना, तऽ हम छीन कऽ खा जाइ छलियै। ओ, कहलहुँ की हाँ हाँ जे हम बहुत दिन से ना, शादी के पहिने से हम किछु अहाँ से गप करऽ चाहै छलियै। तऽ कहू ना। लेकिन हमरा मौके नहि भेटै छलियै कि अहाँके हम कहू। आब अहाँके डर कोन बातके? अरे, हम छी अहाँके से अहाँ हमर छी बौ, तऽ जे बात कहे के है से खोलि कऽ हमरा कहू, बुझली? तऽ कहू। अहाँ कहू। अहाँ कहू। अपन तऽ बता देली कि पहला से लेके केमा तक पढ़ल छियै? चौथा क्लास तक। चौथा क्लास तक। हाँ। हम तऽ अहाँ से बेसी पढ़ल छी। कते कते क्लास तक पढ़ल छियै? हम पहला से आठमा में गेलियै ने, तऽ फेल भऽ गेलियै। फेल भऽ गेलियै तऽ हमर बाबू भूस्सा बेच के आ फेर हमरा से परीक्षा देबेलखिन। तकरा बाद हम पास कऽ गेलियै। पास केलाके बाद तऽ हम मैट्रिक पास केलियै। हाँ। मैट्रिकोमे हम 2 बेर फेल कर गेलियै। हाँ, तकरा बाद की भेलै, फेर मैट्रिकके परीक्षा देलियै। नापी से बाबू अहाँके कुर्ता नहि सिला दै छलै जे फेल भऽ जाइ छलियै? ना। ए? पढ़ाइमे कनि पाछू रहि जाइए ने, तऽ फेल कर जाइए। ओ, पढ़ाई पढ़ाई में पीछू भए ओकरा फेल कहै है। हाँ, वही क्लास में रह ओ जाइ छै। ओ, ठीक ठीक ठीक। तकरा बाद जब हम मैट्रिक पास कऽ गेलियै तऽ कॉलेज में हमर एडमिशन भेलै। कॉलेज में? नासिक। नासिक? हाँ। हाँ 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 हाँ, एक बेर हमर बाबू नासिके जेल में धरायल रहे, बुझलियै? एगो मर्दबा के बूट उखाड़ि लेलकै ने, बड्ड मारि मारलकै, एहिके बाद नासिक जेल में ओकरा पठा देलकै केस कऽ कऽ। केना कहियै। बुझलियै? आगू सुनू ने। आँय? अभी अहाँ से तऽ हमरा बहुते गप करे के आ कहू, कहू ने, कहू ने, हम अहाँके सएह छी ने। हाँ। सब बात खोलि कऽ कहू। तकरा बाद ओतऽ नासिक में ना हमरा खूब चाह वाला, खूब चाह वाला, खूब चाह वाला एगो आशिक मिललै। आशिक केकरा कहै है? आशिक? हाँ। प्रेमी के। प्रेमी, प्रेमी, प्यार करे वाला। हाँ, प्यार करे वाला। एगो खूब सुंदर गोरा चिट्टा स्मार्ट हीरो जका लड़का रहे। हमरा नहीं? हाँ, कन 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 कन। हमरे नहीं जे नाक होते लंबा नहीं? तोरा से नीक रहे। हाँ हाँ हाँ, ओकर बाप होते ना गोरका, त्या दुआरे उहो होते गोरका। बाप के ओकरा नहीं देखलिए। हाँ? हाँ। तकरा बाद हम दुनू ना रोज भेटा लगलिए कॉलेज में। हाँ हाँ। हमरा उ गोलगप्पा खुअबे। गोलगप्पा? हाँ, हमरा उ खूब चाहे, खूब चाहे, हमहूँ ओकरा खूब चाहिए। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हम अपना बाबूजी के कहलिए कि हम ओकरा से शादी करब। शादी? हाँ। तो नहीं करा देलक अहाँ के? ना। किया? हमर बाबूजी कहलखिन कि जे शहर में तोहर शादी नहीं होतो, तोहर गांव घर में शादी करबो। ओ। हम बहुत जोर लगे। धनी मनी दुआरे, धनी मनी दुआरे। हे हमरो बाबू जे है ना, ओकरो कोनो कमी नहीं है। आगू सुनबे हे, नहीं करै छी। बकरी है 5 गो, बुझलियै? हाँ। सुनू ना। 3 गो खस्सी भेलै आ 2टा बकरी भेलै। हम चाहै छी कि हमरा जिंदगी के एक एक पल के जे गप होय से हम अहाँके बता दी। पूरा खोलि कऽ कहू बेहिचक। हाँ। तकरा बाद की भेलै, नासिक के हमर आशिक, हाँ। तकरा हम I love you कहऽ लगलियै, ओहो हमरा I love you two कहऽ लगलै। हाँ। हमरो एगो छौड़ी भेटलै ना, तऽ हमहूँ कहलियै जे हैप्पी यू टू। ई की होइ छै? अहाँ नहि कहलियै? ना, I love you, I love you के मतलब होइ छै कि हम अहाँ से बहुत प्रेम करै छी। ओ, तऽ फेर उ तारा की देलकै उ? I love you two. ओ, की? हम यू टू कहि देलियै ओकरा। ना, एकर मतलब होइ छै कि हमहूँ अहाँ से ओतबे प्यार करै छी। ओ, सेम टू सेम। तकरा बाद की भेलै, हम दुनू एक बेर भागि गेल रहियै। कहाँ? सोनपुर मेला? ना। तऽ कतऽ? ओकरा दोस्त के डेरा पर। दोस्त के डेरा पर? हाँ। हमरा बुझेल है कि अहाँ गंगा का दुनू आदमी भागि गेलियै ना। नहाय लए। तकरा बाद हमर बाबूजी आ हमर भैया ओतऽ से हमरा पकड़ के लऽ एलखिन। हाँ। 7 दिन रहलियै ओकरा साथे ओतऽ। तकरा बाद 7 दिन? हाँ, सुनू ना, हम चाहै छी कि हम एक एक पल के बात अहाँके बताइ। तकरा देखू, बाद ई बात खोलि कऽ कहू हमरा। हाँ, हाँ। 7 दिन ओहि मर्दाबा के संगे ओकरा घर पर रहलियै? ना, ओकरा घर पर नहीं रहलियै। कहाँ ओकरा रहलियै तऽ? दोस्त के डेरा पर। ओ। हाँ। हमरा बुझेलै कि मर्दाबा के संगे अहाँ रहलियै 7 दिन। मर्दाबे के संगे रहियै ना। हाँ? मर्दाबा के संगे अहाँ 7 दिन रहलियै? तकरा बाद की भेलै, हे? ओहि 7 दिन में ना, की कोनो तरहक दिक्कत भेल खान पान के? देखू, आब तऽ अहाँ हमर घरवला भऽ गेल छी, तऽ हम नहि चाहै छी कि कोइ बात अहाँ से अहाँके हमरा बीचमे छुपल रहै। की छुपाबे के नहि चाही, खोलि कऽ कहू, खोलि कऽ कहू। तकरा बाद हमर दुनूके बियाह तऽ भेलै नहि, बाबू हमर लऽ एलखिन हमरा जोहि जोहि। हाँ। तऽ ओहो अलग भऽ गेलै, हमहूँ अलग भऽ गेली, लेकिन ओकर प्यारके निशानी हमरा पेटमे 6 महीना से पल रहल यऽ। अरे बाप, देख। प्यार के निशानी कथी देलक अहाँके? कान में के कि नाक में के? नहीं ये। हैं? हम ओकरा बच्चा के माय बने वाला छी, 6 महीना के बच्चा छी हमरा पेट में ओकर। माय बने वाला छियै? हाँ। यानी अहाँ के पेट में ओहि आशिक नासिक वाला आशिक के बच्चा हमरा पेट में छै, ओ 6 महीना के। बाप रे बाप। सुनू ना, सुनू ना, सुनू ना। बाबू। हम अपना बाबू के बड कहलिए, बाबू हम शादी नहीं करबो, हम शादी नहीं करबो अहाँ से, हम ककरो जिंदगी से नहीं खेलऽ चाहै छी, लेकिन हमर बाबू मानबे नहीं केलखिन, जबरदस्ती हमर बियाह करा देलक। पहले किया ने हमरा कहली? एकटा बात कहू? हाँ। हमर दिल दिमाग जान सब कुछ हमरा नासिक वाला आशिक के पास छूट गेली। बाबू। अरे सरवा, की भेलो तोरा? बाबू सहोदरा। हम एन्ने छियो रे। इधर छ। तोरा सोहाग रात के दिन में तोरा गीत गावे के चाही कि मरण वाला समझान किया उठेने छे? हम लूट गेलिया, हम बर्बाद भ गेलिया। कथी के बर्बाद भेला रे? आय आइयो के दिन में तोरा बर्बाद होय वाला हो? हमरा पीछे जते रुपया तू खर्चा केलक हो। अखन और टाइम हो, कन और खर्चा करबै, बुझल ह? बर्बाद चल गेल सब पैसा कौड़ी। बर्बाद उ कन्ना रे? हमर बहू सब खिस्सा कह देलक हमरा। की कहल को खोल के बता ना पहले हमरा। हमरा बहू के पेट में की नासिक वाला आशिक के बच्चा है बैसाल, बुझल है? अरे बाप रे बाप, हम लूट गेलू, बर्बाद भ गेलू। तोरा मरे से पहले हम अपन जान दऽ देबै। रे छोरा रे, ग्लूकोज के बोतल पहले नीने आ रे। हम कपार फोड़ लेब। सुनू ना। कपार फोड़ लेब हम। रे कतऽ गेल है? बीपी लो भेल जाहो, ग्लूकोज कतौ से नीने आ। हाँ? हौ, कतऽ से आब राति के ग्लूकोज खोजबै? आइ आब कोनो दोसर समस्या के निदान निकाल। अरे हम तो कहै छौ कि एके गो समस्या के निदान भऽ सके हो। की? कहलियो अरे बच्चा ककरो रहे, लेकिन बाबू तो तोरे कहतो ना। आइ हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।